भाभी साहब बड़ डर होइ छै गो हमरा गाड़ी सिखै लगो केहन लोग छलै हम सिख तो मैया साहब गाड़ी न सब रहै छै केना के करबै हमे केना के सिखबै पहिले सिखबै तऽ राजगीर जेबै सब दिना। बाप रे बाप अरे बाप रे बाप अरे बाप अरे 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 बाप रे बाप अरे बाप रे बाप बाप रे बाप गो कतेक भारी होइ छै। कोना के रखबै टांग। अरे बाप रे बाप ओ बाप रे बाप कहाँ सिखल होइ छै कहिया सिखबै। अरे बाप रे अरे अरे बाप रे बाप अरे बाप रे बाप बाप रे बाप कतेक भारी छै गाड़ी। बाप रे बाप पहिले सिखबै तऽ हमे मारबै राति रात करब। बुढ़िया करै छै पैसा कोइ नहि आबै छै। की भेलै की भेलै? देखियौ उठा दिअ न बाबू सब। रुकू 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 देखिए बाप रे बाप। देखियौ हम कहलियै सिखबै तऽ नीक से अहाँके पड़ै छै ने। देखियौ हम कहलियै सिखबै तऽ कहबै राजविराज भार दऽ करबै कहबै कंचनपुर जेबै गऽ। हमर साइकिल आके पैसा पठा देलक एकटा मोटरसाइकिल मोटरसाइकिल नहि हमरा चलायल। फील्ड सील पर जाके सीखू ने। बाप रे बाप ये कनी नीक से तऽ तऽ सिखलो नहि छै हमरा नीक से अहाँके जाइ छी कहि कऽ जाइ छी। हँ जा भेलै। हँ आब तऽ भए गेलै हमरा चलायल। आब तऽ कने कहाइ छै। आब तऽ हमे कंचनपुर रात बिरात करबै। आब सएह पैसा पठेबै। कहिया सिखबै कहियो बाजार खाली जेबै। यौ चलू ने तऽ देखै छै बहुत दिन से गाड़ी सीखै छै मालमे झकासे छै। ई छोरी तऽ बड़ी नीक छै बहुत आसान से गाड़ी सीखै छै। बात के जहाँ जेबे ने करी जहाँ डरै छियै की चलू तऽ जाइ छियै पटियाबै बस पटियाबै चलू देखै छियै केना यौ गाड़ी केना है नये बरखर लेलियै केना केना बुझाइ छै केना यौ। हम नये से सिखबै आ पुरनके सिखबै से तोरा कोन मतलब छै? अरे बड़ी ईठल छै यौ। हमरो आरके सिखा दिअ पड़तै केना? हमरो सिखा दिअ ने। मकान आ बिस्थिन दोकान। हाँ तऽ नंबर दिअ ने तऽ फोन नंबर की भए जेतै? तऽ हमरो आर सिखा दे। किन देना छै से मोबाइल तोरा नंबर देबो फोन की करै देबो ने बाद में नंबर देबी तब ने। नहि सुनल छै अहाँ मोबाइल दए दै छियै हम यौ। दए दियौ नहि तऽ हम अपने दए दै नहि नहि अहाँ राखू दोस्त मतलब अहाँ नहि दियौ की ले अहाँ अपने दए दियौ। छोरा सब हमरा हम एखन स्कूटर सिखै छियै। हमर सएह पैसा पठा देने छै विदेश से। हम स्कूटर सीख कऽ हम राजविराज भारत कंचनपुर करबै। कहै छै विदेश में कहै छै मोबाइलो नहि छै। ई तऽ भइए नहि सकै छै। एकर मतलब ई झूठ बोलै छै। काल्हि तऽ गाड़ियो ने हाकल होइ छै। गाड़ी में एना एना डोलबै विदेश के पैसा आयल छै एकदम निकाल के बस। हमरा सिखा दै छलियै। पकड़ि पकड़ि रुकू ने कतऽ जाइ छियै? ये देव चढ़ा देबो खन। हां देव के चढ़ा देबो खन कनरिया। नहि हेतै देव केना चढ़ा देबो यौ? छोड़ हमर रास्ता। हम तऽ छोड़ बात हमर नहि छियै। की भए जेतै बात केना की भऽ जाइ छै? हल्का बातचीत कऽ सकै छी ने। तोरा से बात करू की भेटलै भेटतै कह तऽ। सब कुछ भेटै वाला छै बात करबै तब ने। प्रेम बढ़तै माया बढ़तै। छोरा सब के की कहै छै न पानि जल कस्तो कस्तो पाइच भी सस्तो। स्पोर्ट एकदम सिखा दाम की जतऽ अहाँ जा सकै छी। काठमांडू चलि जेबै टेंशन नहि छै। काठमांडू गाड़िए लए कऽ चलि जेबै। तब अहाँ मतलब की की विचार यऽ? अच्छा सोचै छियै कथी यौ माइंड फ्री राखू ने। छोरा के शायद ठीक कहै छै। शायद हम गाड़ियो सीख जेबै तऽ हम राजविराज भारत कंचनपुर जाइ ठीक रहतै। छोरा सही कहै छै। सिखबै? सिखबै लिअ सिखा दियौ। बैठू ने चलू देखियौ आब हम सिखा दै छी अहाँके। आरो तो अहाँ नहि बैठबै अहाँ तऽ चलियौ। आब देखियौ लौट कर कहाँ से है सब आदमीके। हाँ हाँ चलू एकदम एना के जा दियौ पूरा एकदम देखियौ केहन जाइ छै। सीख गेलियै। नीक से सीखू नीक से सीखू। आब रोकू तऽ आब रोकू तऽ रोकू रोकू रोकू। आब देखियौ आब सीख गेलियै ने। आब नंबर दए दिअ तऽ पहिले केना यौ मिता? अपन नंबर दए हां ठीक छै नंबर ले तऽ ले लिअ बोलू तऽ। 98 18 हां अल्लाह को तोरा जूता खगो तोरी के आरो तोरी के तऽ मतलब काम भए गेलै तऽ मतलब की गाड़ी केलकै सीख तब कहै छै लेलकै, लड़की पर छोड़ि विश्वास देलकै। नहि करे लागल के जमाना में। यहाँ बात छै, अहाँके कहै छी मतलब आदमी के काम देखियौ सीख लेलकै भए गेलै। आब कहै छै अपन लोकके काम भलाई बनता करे घरमे वाला जाय नहि छै। जनता तऽ सएह भाजे लड़की सब लै छै। लड़कीके बातमे कहियो ने मतलब पढ़ै लिखै छै आदमी, बुझलियै? अहाँ बातेमे चलू सिखा दै छियै, कनि पटिएबै, ई करबै ओ करबै, देखलियै ने केहन धोखा आब मिललै। आदमी के भलाई नहि छै दुनिया में। बिल्कुल नहि, ई बात अहाँ ध्यानमे राखि लेबै 24 घंटा। बोलू वएह बात छै, चुपचाप अपन भला आदमी बैठल रहू, ओहिमे फायदा छै। काम धंधा करू तऽ ओहिमे फायदा, लड़की पछाड़ी लागि कऽ बिल्कुल फायदा नहि यऽ। नहि यऽ। चलू। चलू बिता। चलू।